गाम मोहल्ला में एक दूगो घर फोड़ी काकी, एक दूगो पंचतिया काका रहबे करे है। लेकिन एगो बात ठीक है कि पंचतिया काका सबके फीस बेसी नहीं रहे, वह चाय तमाकू आ जब बीड़ी सिगरेट पिए तो ई सब जे खिबैत पिबैत रहबै ने तऽ जहिया अहाँके काम पड़ि जायत कोनो पर पंचायत में बैठार में तऽ अहाँके तरफ से बाजऽ के लेल तैयार रहत। अब अहिना भेलै, एक बेर हमरो जे से 4 गोरा के बैठाबऽ के जरूरत पड़ि गेल। हम कहली केकरा लाउ, फेर दिमाग में आयल बगले में एकटा जे से जे कहे बड बात के पकड़े है, वएह पंचतिया काका के बजा के लोलियै। और सब कोई रहे, पूरा बातचीत बैठार खत्म भऽ गेलै, लेकिन जकरा हम जे बजा के लोने रहियै ओहि पंचतिया काका के अपना तरफ से मानि कऽ कुछ नहि बजलै, एक बेर नहि ओकरा मुँह से आवाज निकललै। तखन कि हम मने मने सोचि लेलियै, बुझा गेलै हम तऽ एकरा चाय तमाकू बीड़ी सिगरेट खिया पिया कऽ तैयार केने नहि छलियै, किएक तऽ हम केकरो खिबैत पिबैत रहियै नहि। बुझा गेल वएह कारण छलै कि किछु नहि बाजल। लेकिन कोनो बात, 2-4 दिन के बाद लग में आराम से बैठ कऽ कहली कनि पूछे छी कि ओहि दिन कहाँ किछु तू बजलह। जाकऽ जे से पुछली बगल में जाकऽ बैठ कऽ, क्या हो तू कहै छै एतेक बात के पकड़ै छै, एते बेटी अबै छै, तऽ ओहि दिन जे से कुछ तऽ बजतह ने, नहि कुछ तऽ हमरे विरोध में किछु बाजि देतह, लेकिन तू किछु नहि बजलह। तू कह एह आब हमरा जे से देख जे कुछ सुनै छियै दुनू कान चौपट है, किछु कोई बजैत रहे हमरा कुछो आब सुनाइए नहि दैया, हमरा अभी कुछ सब सुनाइ दैत रहैया। हम कहली से बात है। और किछु एहन हमरा बात भेल, आबऽ लगली फेर बैठा कऽ सुन ने सुन ने एकटा बात बुझलक। हम कहली की बुझलक, भोल्टा के जे साइर छलैया, भोल्टा के साइर कहानी दोसर जाति के लड़का जरे भागि गेलैया। हम कहली ई बात तोरा के कहलक कि एह नहि कतौ बजिया, हमरा के कहत, हमर टाट जे ओकरा घर से सटले है ने, तऽ दुनू प्राणी रसे रसे बतियाइ छलै ने, तऽ हम सुनि लेलियै। हम कहलियै ठीके हो काका, ठीके तोहर दुनू कान बहिर भगला, किछो तू आब सुनै नहि छह। ओहि दिन बैठार में एते जोर जोर से एते जोर जोर से सबके बजे से एकटा बात नहि तोरा कान में सुनाइ देलक। लेकिन आइ भोल्टा के साइड भागि गेलैया, रसे रसे दुनू प्राणी अंगना बतियै छलै, से टाट से ई पार से तू पूरा के पूरा सॉलिड बात सुनि लेल। आब बात करी किछु घरफोड़ी काकी सबके। घरफोड़ी काकी सब आओत आ खास कऽ ओकरा होइए जाहिठाम जे 2-3 दियादनी अइ आ एखन जरे साथ में सब रहि रहल अइ, ओकरा एहिठाम जेतै अंगना में जेतै तऽ देखतै जेठकी अइ तऽ कहतै छोटकी दिया, छोटकी नहि हा कतऽ गेला, जेठकी कहतै नहि हे गेलै बाजार गेलै, की काम छलनि तऽ नहि जे से वएह ओहि दिन आयल रही ने तऽ चाहो ताहो ओहि दिन पिउने रहै, बड़ नीक बोली विचार जे से सएह बातचीत सब किछु किछु बाजल सएह बात आयल छलै, कहियो काल मोन भऽ गेल ने तऽ बतियै लए चलि गेली। आब जेठकी सोचतै कि जे काकी जी जे छोटकी से बतियाल रहै तऽ आओर ओकर इंटरेस्ट बढ़ि जेतै कि जरूर हमरा बारेमे किछु कहने हेतै, तऽ बैठल तऽ बैठत ने बैठत ने हमहूँ चाह बनबै छियै, बैठा देतै पीढ़िया दऽ कऽ आ ओकरा जे से कहलक हँ कथी सब बतियलखिन हमरा बारे में कतौ कहैत रहै, ओ काकी कहतै नहि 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 ओनाहिए जे से एनहर ओनहर के बात जे से कनिया कैला बजबह तोरे कहि दै छै ई बात सब जे नहि ओना बाजक छै नहि कहि कहैत रहै, देखै छथिन हमर घर वाला ओतऽ से कमाइ है, ई दुनू प्राणी एतऽ बैठ कऽ जे से मौज करै छै, हमर घर वाला ओतऽ से कमा कमा कऽ भेजे है वएह पर पूरा खर्चा चले है, ओनहर हमर घर वाला जे से खटैया ओहि पाइ लऽ कऽ सब जे से खर्चा बर्चा करैया, एनहर जे से हमरो जे हम जे भनसा बात करै छी ताहिमे हमरो ओरिया देतै, एकटा काम नहि ओरिया देतै, असगरिये सबटा करैत रहै छी, ई जे बैठल रहै तऽ किछु किछु ओरियाइयो देतै से नहि, इएह बात सब कहैत रहै आओर नहि कोनो बात। जेठकी कहै आँय देखियौ तऽ तेहन तेहन बात कहै नहि, एनामे जे से चलतै घर, आ अपने देखियौ टूर करऽ गेलै बाजार टूर करऽ गेलै हमरा दिया कहतै 2 दिन पर बाजारे जेतै, आब ई सब एना के बात कहि कऽ जे से घरफोड़ी काकी चलि जेतै, फेर दोसर दिन औतै, आब दोसर दिन औतै तऽ छोटकी रहतै, छोटकी रहतै छोटकी पूछते है जेठकी नहि है ई जे से प्रिया रहतै की कहै छथिन की कहै छथिन, नहि ओहि दिन आयल रहियै तऽ तू नहि रह जेठकिए से जैसे बातचीत भेल है नीक बेजाय सब बतियैले हम चलि अबै छी आओर कथी कहबै, चाय ताय पियो लग ओहो जे है से फेर छोटकी कहतै बैठू ने बैठू ने हमहूँ चाय बनबै छियै बैठू, प्रिया तिया देलकै कथी कहैत रहनि हमरा बारेमे, कहतै नहि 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 कहाँ कतहु कहतै नहि नहि तैयो आब जे है से पियोते बढ़िआँ चाहता तऽ इंटरेस्ट तऽ एकरो है कि जे हमरा बारेमे कथी कहैत रहै से सुनऽके। छोटकी सरिया सरिया कऽ पूछि रहलै, तब घरफोड़ी काकी कहि रहलै नहि सएह सब कहै सएह कहै, देखै छथिन जे हमहूँ सब रहियै अपना जमानामे कनिया नहि एना जे है से 2 दिन पर बाजार जइयै, बाप रे बाप सब दिन लोक फैशने करतै नया नया सामान सब, घरवला सब तऽ पाइ भेजतै चोरोका आ ई बाजार से जे है से कीन कीन कऽ एक से एक फैशन करैत रहतै, केकरो कहल जुतमे है जहिया मन हेतै तहिया बाजार चलि जाइ, पाइ ओतऽ से भेजबे करे है, सएह सब कहैत रहै आओर नहि कोनो बात। तब छोटकी कहतै सएह देखथिन तऽ हम गेल छी बाजार, हम तऽ जैसे बौआ आइके लग कनि देखबऽ गेल रहियै एहन एहन बात भेल, एनामे घर चलतै, ई आगि लगबऽ वाला के बात भेलै कि नहि। फूरी काकी कहतै नहि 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 से सब नहि करऽ, जैसे हम तऽ सबके कहै छी आ दीनानाथ से हाथ उठबै छी कि हे दीनानाथ सबके मिलजुल कर रहे प्रेम भाव से रहे, ततेक मिल कर रहे ने ततेक नीक। जी हाँ, तो स्त्री हुए चाहे पुरुष हुए, अहाँ अपन घर के अपन परिवार के आंतरिक बात चौक चौराहा पर जहाँ जहाँ तहाँ लोग से जते कहबे, अहाँ जाइत रहबे रास्ता धेने तो लोग बजा लेत, बड़ी इंटरेस्ट से अहाँ के घर परिवार के बारे में पूछत। अहाँ के जे प्रतिद्वंदी लागि रहल है अपने परिवार के सदस्य, ओकरा बारे में जतेक अहाँ कहबे ओते इंटरेस्ट से ओ बात पूछ लेत। आ अहाँ के गेला के बाद फेन जकरा प्रति अहाँ कहने छियै ओकरा बैठा कऽ पूछते, एक दोसर के बात एक दोसर से कनि मिला जुला कऽ से बतबैत रहत, एहिमे ओकरा आनंद अबैत रहे। ई बात सबके जनै छी, पुरान कहावत कि आँखि देखल नीक आ कान सुनल बिख भऽ जाइ है। जब अहीं के अहाँ के प्रतिद्वंदी के बात किछु मिला जुला कऽ कहत तऽ और अहाँ के आक्रोश बढ़त, आ ई बात अहाँ के प्रतिद्वंदियों के अहाँ के बारे में मिला जुला कऽ कहि देलक तऽ ओकरो आक्रोश बढ़ले। एहि प्रकार से घर घर में गृह युद्ध चालू रहैया। समझदारी एही में कि अपन बात के अपने से जे कोनो कलह है कोनो बात है तो आमने सामने मिल के ओहि बात के क्लियर कर ली, नहीं कि दोसर कोई के कही आ दोसर कोई के बात पर जाए। ई स्थिति खाली महिले के एहन बात नहीं, ई बात महिला के पड़ोसनी से जा कहैया आ आ पुरुष अपना अगल बगल वाला के कहैया, दुनू के स्थिति है। तो समझदारी दुनू के लेल, चाहे स्त्री हुए या पुरुष, यही में कि अपनो कमी के समझे आ अपन बात के आपसी में मिलकर बातचीत कर सुलह कर ली ओतेक नीक। ओना ई हमर विचार है, अपने सब के विचार से कमेंट करके बतायब। आ जब वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य कर देबै आ कमेंट करके बतबैत रहब कि अहाँ सब कतऽ देख रहल छी, केहन लागि रहल है। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।